देखू जादे हल्ला गुल्ला नहि करू हमरा लेट भऽ रहल है हमरा जाय दिअ देखियौ कम से मनमे कम ई सब खा बात लिअ नहि ना। रखल करू की बुझलियै भेदभाव नहि ई सब करू सब लोग इंसान है इंसान बनि के रहू पता है की ओतऽ जे बॉर्डर पर रहै छियै हँ मत पूछू हमेशा डर रहे कि कखनी से आतंकवादी घुसि जेतै अपना इंडिया में अच्छा। से नहि जाए हाँ। हमेशा तैनात रहे पड़े है बॉर्डर पर बंदूक लऽ के हँ से तऽ अहाँके रहैए पड़ैत होत बुझलियै हमहूँ फोन करैत रहै छी तऽ अहाँ नहि उठाबैत रहै छी एहि दुआरे और अहाँ के याद हमेशा आबैत रहे है हरदम हर हमेशा हँ हमरा तऽ हदसँ ज्यादा अहाँके याद अबैत रहैए लेकिन कथी करू सुति रहू ने एहिपर कते दिन के बाद हम एलहुँ हन हँ छुट्टी लऽ के छुट्टी तऽ सर दैए नहि रहल छलै नहि दै छलै नहि तऽ कहितियै ने जे घरो तरोके लोक देखै है कि नहि सर हमरा जाय दिअ ने तऽ कहलियै सरके सर यौ शादी कऽ के गेलियै ने तकर बाद हम कनियाके मुँहो नहि देखलियै अच्छा जाइ छियै कनि कनियासँ कनि भेट दू चारि दिन रहब फेर चलि आयब हँ यौ मुँह कथी बढ़िआँसँ तऽ अहाँके नहि हम देख पेली लेकिन बियाह दानमे लोक कथी देखै है बुझिते छियै से कहू आ घरमे सब रहै है एहि दुआरे तुरन्ते अहाँ भागि गेलियै एहिबेर रहू बुझलियै एहिबेर नहि जाउ कमसँ कम 15 दिन रहियौ महीना दिन छुट्टी तऽ लऽ के लिए हम कन 4-5 दिन के छुट्टी लऽ के लिए 4-5 दिन के हाँ ना हम रुटि रहबै 4-5 दिन के छुट्टी लऽ के एलै हन। हाँ। अरे फेर छुट्टी लऽ के चलि एबै कोन दिक्कत है कन नहि एहिबेर फेर अहाँ- जेबै फेर छुट्टी लऽ लेबै कहबै नहि बात है एप्लीकेशन लगा देबै लिख देबै कम से कम 15 दिन रहती है ना तऽ अपना घरे चलती घूमै लए हमरा घरे आँय? छोड़ न फेर कहियो एबै तऽ जेबे खाली कहलहुँ की कहियौ ने बाप रे बा एतऽ बहुत स्मार्ट अहाँ लागि रहल छी ओ देश बाट हम लागै छियै तऽ तऽ की की कहऽ चाहै छी मन कहियौ करे ने। है कि अहाँके गालमे दाँत काटि लेतै तऽ हम तऽ अहीँके छी ने दोसराके थोड़े छियै से कहू ने पता नहि अहाँ कहाँ छलहुँ छुपल एते आ सुनू सुन्दर ने। स्मार्ट हँ अथी वला बात। बुझलियै हँ तऽ सुनू ने अहाँ हमर से पहिले नसीब तेज छल जे अहाँ नहि तऽ पत्नी भेटल ओ, हमरो नसीब छलै अहाँ एहन पति मिलल केकर फोन एलै आ सुनू ने रुकू ने एक मिनट देखी सर के फोन है हेलो हाँ सर प्रणाम की कहलियै बॉर्डर पर मारि भऽ गेलै आबे पड़तै बहुत जरूरी इमरजेंसी है ठीक ठीक है सर ओके सर हाँ हाँ ठीक ठीक हम अबै छी ठीक ठीक राखू राखू हम अबै छी सुनू ना की? हमरा जाना बहुत जरूरी है अगर नहीं जेबै तऽ अरे सर फेर नहि। हमरा नौकरी पर से हटा देतै नौकरी पर से केना हटा देतै फोन कऽ कऽ कहि देबै जे हम हमरा कोनो एहन अथी घटना भऽ गेल ताहि दुआरे हम नहि जायब नहि नहि नहीं जाउ देखियौ हमरा देश के रक्षा करे के लेल हमरा नौकरी कहै मिलले छी हमरा ना। नौकरी करै छियै कन की बुझलियै छोड़ नहि यहाँ तऽ एको रत्ती नहि हमर दिल के बात बुझै छियै बुझलियै ना अरे दिल बियाहो के मे बात एना हम केली। सब बुझै छियै नहि, पहिले नहि जा देश के देबै। रक्षा करबै देश के नहि। जनता के रक्षा करबै ओहिके बाद परिवार तऽ हइए है अगर हम मरियो जायब ना तऽ कोई दिक्कत तऽ नहीं केहन हम बुरा बात नहीं अहाँ मानब। बजै छियै नहि मरि जायब बक एहन बात लोक बजै छै अशुभ सुनू। बात बजै छियै खाली अहाँ ज्यादे विलम्ब नहीं करू जाओ कपड़ा लो तो नहि नहि जाउ अहाँ लेट नहीं ना करू कहाँ लेट करै छियै देखियो ओना जिद नहीं करू केना हर हम फौजी जिद के करै फर्ज होए छियै? कि भारत माता के रक्षा करना और भारत माता हमर देश आन मान शान सब कुछ है ओकरा हम कभी भी ओ हालत में नहीं देख सकै छी अच्छा ठीक छै सुनू ने तऽ की करबै जब अहाँके जाइए पड़त तऽ हम घरसँ दही लेने अबै छी दहीके जतरा बढ़िआँ होइ छै कनि दही चीनी खा कऽ तऽ जायब ठीक है अहाँके जे विध बाध करे के जल्दी करू हम कपड़ा पहिरै छी ठीक छै तो चलो हे जाते हुए लम्हे जरा ठहरो जरा ठहरो मैं भी चलता हूँ तेरे जाके लेट भऽ जेतै फेर सब खिसिएबो करतै भाभी भाभी कहाँ गेलौ ये ये कतऽ चलि गेलियै देखियौ दही लाबै गेलै जे बुझा दही लग सटले है भौजी कतऽ चलि गेलै भौजियो अगलामे नहि है नहि उहे दुनू के दुनू गाय भेल है भौजी हाँ बौआ कहलहुँ कि हमरा बहुत इमरजेंसी भऽ गेलै हमरा जाना जरूरी है कनि बुझलियै ड्यूटी पर बौआ काल्हि अयबे केलिए अहाँ बॉर्डरसँ आइए जे छै से जा रहल छियै बॉर्डर पर की करबै आतंकवादी घुसि गेलै हन अपना हिन्दुस्तानमे तऽ सर कहलखिन कि जल्दी आओ यहाँ पर फौजी का कमी है तऽ जाना तऽ जरूरी है अपन देशके सवाल है कन ताहि दुआरे कहै छी ठीक छै कि बौआ सुन जे विधवा अहिना जे देखन छै से अहाँके भैया के अहिना रातिमे एलखिन आ सुबहमे अहिना जे छै से फोन आबि गेलै तऽ बॉर्डर पर जे छै से चलि देलखिन आ कितनो हम रोइत रहि गेलियै लेकिन नहि रुकलखिन देखियौ भौजी फौजी के जे भौजाई होए है माय होए बीबी होए है ओ रोए नहीं है हमेशा दिल में हौसला बना के रखू की बुझलियै अगर हम काल्हि के डेट में शहीदो भऽ जायब ना तऽ रोब नहि हँसब नहि अहाँके हौसला बढ़त कि देश के लिए हम जान दऽ देलियै कुर्बान भऽ गेलियै बुझलियै कानून हँसि के हमरा विदा करू ठीक छै एना बौआ। करबै तऽ फेर हमर सबके दिल कमजोर भऽ तऽ जेतै कनिया नहि अहाँ छथिन हिम्मत नहि हे कतऽ दिन गेलै कहलकै दही लाबै जाइ छी अभी तक एबे नहि केलै कल जल्दी लाउ बिना तिलके लगायल चलि जेबै की करू आब नहि हे तऽ अहीं ठीक जल्दी छै करू आबै हम छी बौआ ठीक छै हम बनल रहब आओर अपना हिन्दुस्तानके रक्षा एहिना करैत रहबै आओर वीर पुरुष जे होइ छै से देशके लेल जे जन्म लै छै आओर रक्षाके लेल जल्दी करू ने भौजी लेट भऽ रहल है बौआ हम तऽ अहाँके तिलक लगा रहल छी लेकिन कनिया देखथिन तऽ कहूँ जे छै से ओ असगुन नहि मानि लेथिन किया तऽ ओ देखऽ नहि चाहै छथिन अहाँ तऽ जानै छियै जहियासँ अहाँके भैया चलि गेलखिन शहीद भऽ गेलखिन तहियासँ हम की गतिमे हम जी रहल छी करू ने भौजी जल्दी करू लेट भऽ रहल गाड़ियो छूट गाड़ियो पकड़े पड़तै हमरा नजर गुजर पाओ जाओ आओर दुश्मन सबके जे छै हैं ई कथी छियै अपना से के खा कऽ आ हमरो से के खाए लागल छ तू हैं बता आदमी कहाँ के रहतन हम गेली हन दही लाबै ला जे हम खिला के विदा करबै आ एखिन आरती उतारैया आरती ना कनिया एहन बात अहाँ नहि बाजू आ एक दिन जे छै हमहूँ अहिना जे छै से अपना घरवलाके तिलक लगा कऽ आओर आरती लगा कऽ आओर दही चीनी खुआ कऽ हुनका विदा करै छलियै एहन कोन दही चीनी खिला कऽ हम नहि खेलियनि हुनका ओ तऽ अपन जे छै शहीद भेलखिन एक देशके लेल हरा शंखनी कहाँ के रहतन अच्छा छिनी अपना के खा गेल है आ हमरो के अथी पर लागल है आरती उतारे ला आबै छै आरती ना करती विचार नहीं अपना मन एना में कथी ला बजै छी अहाँ अरे कथी में केला नहीं बजबै से पहले कहू त ई मनुष्य ने है मनुष्य की रहते ई त अपने अभागल छै दोसरो के अभागल बनबऽ चाहे छै आब बाप रे रक्षा छिनी जात कहाँ के बेला में अहाँ रहतन सब हर हर खटखट करू हर हमेशा सब दिन के अहाँ सबके आदत है कन जब ये शुभ काम पर निकली तऽ हर हर खटखट करैत रहली हम तऽ आबिते छलियै हन तऽ ठीक छै, जाउ हिनकर बौआ। उतारना जरूरी छलै हम हन तऽ ई बात अहाँके पहिले कहलहुँ जे हम अहाँके तिलक लगा रहल छी आरती उतारै छी भऽ सकैए अहाँके कनियाके मोनमे कोइ खोट नहि आबि जाय लेकिन एहन कोइ बात नहि छै कनिया हमरा एहन कोनो दिलमे नहि छै देखू ज्यादे हल्ला गुल्ला नहि करू हमरा लेट भऽ रहल है हमरा जाय दिअ देखियौ है, मन में कम ई से सब कम बात खा लिअ नहीं ना। रखल करू की बुझलिए भेदभाव नहीं ई सब करू सब लोग इंसान है इंसान बन के रहू आ फौजी के पत्नी छी ई सब दिमाग में नहीं रखू की बुझलिए अरे बुझलियै लेकिन हम जब अबिते छलियै दिमाग में तऽ- से बाहरे से हटाओ हम कहि देलहुँ ना हमरा लेट भऽ रहल है हमरा जाय दिअ आ फेर दोबारा झगड़ा लड़ाई नहीं करब जे दुनू कहि देलहुँ हम अरे ठीक छै नहि करबै अहाँ जाउ सहीसँ अगर हमरा घर वाला के बॉर्डर पर किछु भेल तऽ बुझ ले तोरा हम जिनाइ भर कऽ देबो से कहि देली हन बॉर्डर पर आदमी केना जियै छै ना जियै छै जे रहै छै से बुझै छै ओकर जिंदगी अकारत रहै छै हरदम हैं अपना के तऽ तू खेलही तू हमरो के खा के चाहै छी जे बैठ रहब हैं रक्षा छनी कहाँ के सुनू रहिता ने एहन कोई बात नहीं छै हम नहि खेलियै अपना घरवला के ओ तऽ भगवान के जे छै से लीला रहे जे हमर घरवला बॉर्डर पर गेलखिन और देश के रक्षा के लेल हुनका इतने दिन के लिखल रहन तऽ भगवान जे छै से लऽ गेलखिन और हमरा किस्मत में यह जे छै से लिखल रहे तऽ अहाँ हमर जे छै से अब लत नहि लगाउ अब रट नहीं लगाओ है ना नहीं बुझै छी हम आर रट नहीं लगाओ बुझलियै हैं आरती उतारे ला आयल छलखिन आरती उतारे ला हम नहीं छलियै आरती उतारे वाली हैं यहाँ सबटा कऽ के छौक देथिन तेनाहिते आब हमर घर वाला बियाह में आयल दू चारि दिन रहल हम सेहो सुख नहि पाबि पेली आ फेर गेल फेर कहिया आयत नहीं आयत आ हिनका खाली रहैया टांग अड़बै के एहिमे ओ केना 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 जिय रहत नहि रहत से हम जानै छियै। हां, आ ई एतबे पर रहैया खाली, एकर केकरा बुझा छै नया बियाह भेल छै। हां, एहिमे हम नहि जेबै बीच में। राक्षसनी कहाँ के पूरा घर वाला के खेलकै, हमरो के खा के बैठ गेल। कनिया, छोट देवर बेटा दाखिल होइ छै और हम माँ जगती हुनका हम प्यार दै छलियै। हम कखनो ई दुआ भाव नहि करै छलियै जे हमर देवर आइ कोनो अनहोनी हेतै। हम तऽ इएह हुनकर रक्षाके लेल जे छै से तिलक लगेलियै और आरती उतारै छलियै। कनिया, हमरा एहन कोनो मनमे नहि छलै एहन बात अहाँके। रक्षा के लेल, रक्षा के लेल, रक्षा के लेल न आरती उतारै छलखिन, रक्षा के लेल। हम ई सब रक्षा फक्षा नहि कुछो बुझै छियै, बुझलियै ने? रक्षा के लेल नहि। आब ओ चल गेलखिन ना। हे कोन भगवान, चीज होइ छै ओ बॉर्डर से हम बुझै छियै ना, जे आदमी लड़ाई करत करत ओतऽ की होइ है नहि होइ है से खाना पीना सबटा हराम होइ छै। घर आदमी के रहै छै सुख चैन से, लोक कनि अबै छै, जिंदगी बितबै छै। हँ, एक तऽ ओतऽ से फोन एलै आ भागि गेलै, आ बीच में ई आबि कऽ एतऽ नटंकी करऽ लगलै, नटंकी। हँ कनिया, एना हमरा साथ अहाँ नहि करू। एक फौजी के जे घरवाली होइ छै या भौजाई होइ छै या माँ होइ छै, ओ शान्तिसँ रहै छै और भगवान से जे छै से प्रार्थना करैत रहै छै जे हमर सै बेटा सुरक्षा रहे और देश के आजाद और देश के रक्षा करे। आ यहाँ कथी लए हमरा जे छै से अहाँ सता रहल छी आ खटर खटर करै छी? हमरा किछु नहि कहू, हमरा एहन मनमे किछु नहि यऽ। हम तऽ देवरसँ, देवरके लेल हम भगवानसँ प्रार्थना करै छी जे ओ बॉर्डर पर तैनात रहे और सबके रक्षा कऽ के फिर वापस घर आवे। से जे जानती है रक्षा कऽ के वापस घर आवे तऽ अहाँ एना करबे ना करती। अब ई सब नहि बुझै छियै, आहे माहे आहे माहे नहि हम बुझै छियै, बुझलियै ने? आहे माहे करै है खाली रक्षा करै लए। ओ तऽ सब बुझै छै जे देश के रक्षा करै लए छै। का तू कान खोल के सुन ले से कह दै छियौ, बुझलिही? तोरा बालो बच्चा नहि छौ आ घरो वाला मरि गेलो, तू सबके खेलही, बुझली? आब तोरा एहि घर में रहनाइ मुश्किल छौ। तोहर मुंह देखब हम तऽ हमरा अंजल नहि हैत। एतऽ से भाग तू, तोरा हम रहऽ नहि देबौ। हाथ जोड़ै छी। नहि, हम हाथ जोड़ै छी। नहि, जो। अहाँके हम पैर किछु नहि बुझै छी। नहि, जो, उठ एतऽ से। नहि नहि, उठ एतऽ से, उठ उठ। हम किछु नहि जानै कतऽ छियै। जेबै कनिया? नहि, कतऽ हमरा जतऽ मर जो, काटि जो, ट्रेन में काटि जो, हमरा कोनो अथी नहि है। ई जर जो। भगवान। नहि, जो एतऽ से। नहि, एहि घर में हम नहि रहत, बुझली? हम किछो नहि जानै छी। एतऽ से निकल तू, निकल निकल, एतऽ से निकल, एतऽ से निकल, जो एतऽ से। राक्षसनी कहाँ के, राक्षसनी कहाँ के। मर जइहा, काटि जइहा, जरि जइहा, लेकिन हमरा घर नहि दोबारा वापस अइहा, से तोरा हम कहि देलियौ हन। हे भगवान, ई कोन जन्म के हमरा जे छै से सजाय दऽ रहल छी जे पहिले तऽ हमरा पति के यहाँ लऽ गेलियै और ई विधवा रूप में हम भटक रहल छी। आइ हमरा दियादनी घर से हमरा बेघर कऽ देलकै। आब हम कतऽ जे छै से रहियै, केना हम जी रहियै, कहाँ हमर स्थान छै भगवान? आब हमरा जे छै से मौत के सिवा किछु नहि छै दुनिया में भगवान। आब हम जाइ छी। हे भगवान, ई कोन जन्म के हमरा अहाँ सजाय दऽ रहल छी जे भरी जवानी में हमर घरवाला छोड़ि कऽ चलि गेलखिन दुनियासँ और विधवा के रूप में हम भटक रहल छी। आइ एगो बालो बच्चा नहीं यऽ जे ओकरो धऽ कऽ हम रहि सकै छी। बच्चोके सुख नहि हम पैलो। आइ घरसँ भी बेघर कऽ देलकै। आब हम कतऽ रहि सकै छियै भगवान? भगवान, आब अहीं हमरा जे छै से एकर फैसला करू। या आब हम मौत के सिवा आब हमरा कोई स्थान नहीं है भगवान।